आबऽ ने, नहि सुनै छह? आ की कहै छथिन आ? कथी कहै छथिन आ? जब देखै छथिन काम कर जाइ छै तब जखन तक कथी कहै छै बहुरिया आना, सुनू ने, सुनू, कथी कहै छथिन बोलत ने। जब तक हमरा तब तक बहुरिया आना, आबऽ ने, आबऽ ने, काम नहि कर दै छै ओकरा। कथी कहै छथिन? कथी लए ओते जोरसँ बजै छह? कथी लए अथी करै छह? आँय, ओते जोरसँ बजै छहक? बूढ़ भए गेल जे आब हम डर कऽ तऽ आनि लग जाइ जा। ओते जोरसँ बजै छह तऽ कथी लए ओते जोरसँ बजै छह? काम धन्धा करै छै बेसी, कहै ने बोलू तऽ गाड़ि घुमेने फिरै छै, ओन्नसँ ओन्ने जाइ छै, ओन्नसँ ओन्ने आबै छै आ लोक कहै छै कि मुँह झाड़ि कऽ बजऽ लगै छै। जोर से नहि बोलबै तखने काम नहि करबै। बहुरिया आना हिनके दाल बैठबै तऽ भाइ करै छहक? कहाँ किछो देखै छियै? नहि तऽ गोबर उठबै लए हम गोबर उठबै लए जाइ छहक, बजै छहक ओते जोरसँ। बजै बजबऽ की करै छै? नहि काम करै छियै तऽ खाइ लए नहि देबहक? गे, तू एक ककरो लए कोनो चीज बजऽ लगै छी? माय गे, गोर लगै छौ, अपन घरके बात कथी लए दोसर तेसर लबै? ओकरा तू कम बुझै छी गे? भिखन भैया के तू मामूली बुझै छी गे? ओ सौंसे टोल मे अगराही लगा के राखि देतै। राम खेलना अपना माय के दुख दै छै, दुनू प्राणी मिल के दुख दै छै। गे, जे बात होइ छै माय, हम आबै छियौ ने तऽ हमरा करे, राम खेलन, तोहर बहुरिया एना एना करै छै। बाप रे, तू तऽ नहि रहै छी तऽ ककरा कहबै? तोरा पहिने चोर करै छी। ककरा कहबै? ककरा कहबै? ओहि सबके एहनो काम करी, ककरो कोनो बात कए घर के, ओ तऽ मौका के चौका ताकैत रहै छै, कतौ नहि हमरा बजऽ भूकऽ देतै। वएह बात लए कऽ हम सब दिना रहियै हमे ऊपर मे, आब ओ हमरा तर करतै तोरे बात लए कऽ। नहि कही ककरो घर के बात। तोरा हम कोनो चीज के दुख देतौ तऽ हम छेबे कयल छियै ने। तभिए तब दुख देतै, मारतौ तोहर। हमरा कह। तऽ हम तोरा कहबो। हँ, नहि तऽ मारि नहि ने दै छौ गाय, मारबे ने करतै तऽ मारि खा कऽ तू रह। हम कतौ जेबै तऽ एबै ने साँझ के। हमरा कह ने। अच्छा, कहबो। नमस्कार। नमस्कार। हम राम खेलान। हम भिखन। दर्शक लोकनिसँ इएह हम कहब, हमसब जे वीडियो बनबै छियै, जेना एखनी माँके वीडियो बनेलियै, माय माय छियै सर। यौ, माय गंगोसँ बेसी होइ छै वैल्यू मायके। मायके स्थान के कमी नहि छै। ओकरा कतबो कुछो करबै, ककरो भी माय छै तऽ अपना सन्तानके बारेमे बेजाय बात नहि सोचै छै, नीके सोचै छै। ई वीडियो जे बनेलियै, अपने सबके नीक लगल हैत, लाइक, शेयर, सब्सक्राइब करबै आओर ओहू सब बढ़िआँ नीक लगल हैत तऽ बेल आइकन घंटीके दबेबे करबै।